ग्राउंड जीरो रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत अछि। नमस्कार, हम चांदनी। अखन हम मुख्यमंत्री कार्यालय लगमे उपस्थित छी। कमलासँ जे छै से आदमी सब एहिठाम आंदोलन करऽके लेल आयल छै। हुनका सबके मांग छनि जे कमला पुल जे छै से पुनः निर्माण होबऽके चाही। 15 सालसँ ओहिठामके जनता भोगि रहल छै अहाँके दुख, मात्र खाली सिरहाके नहि, ओहिठाम हुलाकी राजमार्ग छै। ओहिसँ बुझियौ जे एकटा आदमी जनकपुरके आदमी सिरहा जाके कतेक हुनका सबके तकलीफ भऽ रहल छै। 5-6 घंटाके रास्ता तय कऽ कऽ ओहिठामसँ आदमी सब जाइ छै। तहिना ओहिठामके आदमीके आबऽ जाबऽमे समस्या छै, तहिना एहि कताके आदमीके ओहि कता आबऽ जाबऽमे समस्या छै। ओहिके लऽ कऽ जे छै से एहिठाम ई सब विरोध कऽ रहल छथिन। ज्ञापन पत्र मुख्यमंत्रीके बुझाबऽ आयल छै। मात्र ई समस्या दुइए ठामके नहि छै, कतेक गामके ओ समस्या छै, लेकिन अखन तक सरकार वाला सबके चासो नहि छै। प्रधानमंत्रीसँ लऽ कऽ केन्द्रके सरकार, प्रदेश सरकार सब अनुगमन कऽ चुकलै। मात्र खाली ओहिठाम कार्यक्रम होइ छै, पिक्चर खिंचाइ छै, लेकिन ओ मात्र भाषण तक सीमित रहि जाइ छै। अखन तक ओहि पुलके लऽ कऽ कोनो चासो नहि। ओतेक बड़का भ्रष्टाचारी ओहि पुलमे भेल छै जे पुल जाहि दिन उद्घाटन हेतै जाहि समयमे, ओहि समयमे जाकऽ ओ पुल भसि गेलै। एकर दोषी के छै? अखन तक ले किया नहि छानबीन भेलै? जे ठेकेदार है हुनका किया नहि अखन तक ले मतलब अहाँके कानूनके दायरामे लायल गेल यऽ? जे इंजीनियर डिजाइन केने रहै हुनका किया नहि कानूनके दायरामे लायल गेल छै? ई सब एकटा कहल जाय तऽ वास्तवमे प्रदेश प्रदेशमे वास्तवमे भ्रष्टाचारी भऽ रहल छै। एहिमे कनिको शक नहि छै। हरेक किछुमे सबसँ विशेष अगर भ्रष्टाचारीके बात करी तऽ बाटो घाटो पुल निर्माण सबमे अहाँके भ्रष्टाचारी भऽ रहल छै। लेकिन मात्र खाली सरकार सब बात देलक, भाषण देलक, चुनावके बेरमे बड़का बड़का एजेंडा बोकलक, ओहिके सिवा किछु नहि हिनका सबके लेल कऽ रहल छै। ई समस्या दू ठामके मात्र धनुषा सिरहाके नहि छै, विभिन्न गामके समस्या छै। अखन एहिठाम देख सकै छी विरोधी सब आयल छथिन मुख्यमंत्रीके ज्ञापन पत्र बुझाबऽके लेल, लेकिन हिनका सबके अखन भीतर नहि जा दऽ रहल छै। प्रहरी एहिठाम रोकि रहल छै। देखै छी आगाँ हिनका सबके की छनि मांग से बात करऽ जा रहल छै। तहिना ई सब आन्दोलनकारी छथिन से कमला से एलखिन हँ, तऽ हुनका सबसँ बातचीत करबै। के अहाँ सब आइ आइ आन्दोलन? हम सब नितान्त मुख्यमंत्री कार्यालय में एकेटा एजेंडा रखने छी, एकेटा मांग रखने छी जे नया कमला पुल निर्माण होबाक चाही। ओहिके बाइक हमरा आरके कोनो मांग नहीं है और एहिमे हम सब समझौता करने वाला बातो भी नहीं छी। 7 दिन के भीतर नया कमला पुल निर्माण करऽ के प्रक्रिया आगा नहीं बढ़ेतै तऽ ओहिके परिणाम बहुत गंभीर रहतै, से हम सब चेतावनी दिया चाहि रहल छी। हमर नाम प्रवीण कुमार यादव, घर भेल सिराहा नगर पालिका है, समिति के संयोजक छी। 15 साल से नितांत आंदोलन चलि रहल है। ओहि शुरू में रामजी यादव जी आंदोलन केलकै, 1.5 महीना अनशन केलकै, तकर बाद भी चरणबद्ध रूप में बहुत बहुत आंदोलन भेलै, कोई सुतल नहीं है। ओ हस्तांतरण मात्र भेलै, आंदोलन हस्तांतरण भेलै। ओ 10 वर्ष से चलि रहल आंदोलन है। बहुत दुख के बात है कि 15 वर्ष जे है से एकटा पुल्ला के लागि करऽ पड़तै आंदोलन, ओ 70 करोड़ लागऽ वाला के लागि। जी जी जी, कोनो प्रभाव नहीं पड़ले। एहि पुल्ला में जे है से फोटो खिंचबै ले सब मुख्यमंत्री, मंत्री, विभिन्न पार्टी के उप प्रधानमंत्री सब आयल है। रघुवीर महासेठ जी एलै, नारायण काजी श्रेष्ठ एलै, रवि लाल छानी एलै, डॉक्टर सी के राउत एलै, प्रचंड एलै, बहुत आदमी एलै। लेकिन सब कोई कहलकै जे एहि आषाढ़ मसांत में बनि जेतै, लेकिन साल के नाम छोड़ि देलकै। कोन आषाढ़ मसांत में बनतै से नहि कह सकलकै। अहाँ सबके एहिठाम ज्ञापन पत्र बुझाबऽ आयल छियै? जी जी। अहाँ सबके एहिठाम की कहि रहल? हमरा आरके प्रवेश अभी तक नहीं भेल है। अभी भीतर से तखन से रोड में आता आम समुदाय के दुख दै ला, जैसे आंदोलन के मथर करे ला मात्र ये रोड में खड़ा कर रहल और कोनो मकसद नहीं देख रहल छियै। ओहि पुल से की केहन समस्या सब अहाँ सबके दिन से भोगै? ओहि पुल से देखल जाय आधा मधेश प्रदेश पीड़ित है। एकटा कमला पुल बनि जेतै तऽ राजविराज, सिरहा, जनकपुर के कनेक्टिविटी भऽ जेतै। ई बुझियौ कि ओहिमे गाड़ी चलऽ लगतै, ओहिमे दोकान खुलऽ लगतै। हमर बाल बच्चा जे है से, हम सिरहा में रहै छी, अगर हमर बाल बच्चा भोर में चाहतै तऽ जनकपुर आबि कऽ पढ़तै आ राति में जे है से फेर घरे चलि जेतै। आइ ओहि के चलते हमरा आरके कते कते घाटा भऽ रहल है से कहल नहि जा सकैत। हम सब कहाँ कहलियै? इस बात भी हम सब अगर केंद्र में जाकर आवाज पहुँचेबै तो कोन काम ही संघीयता के, कोन काम ही प्रदेश सरकार के? ताहिसँ हमसब सिंगल एजेंडा लऽ कऽ जे है से आयल छी कि ओहि बेर जे है से 7 दिनके भीतरमे ई कमला पुल्लाके निर्माणके प्रक्रिया जे है से अगाड़ी बढ़बऽ पड़तै। मानू चलू ठीक है, हमरा आरके की है कि हुलाकीय सड़कमे जे है से कमला पुल्ला चाही। मानू अहाँ आरके दिक्कत भऽ रहल है ओहिके टी ओ आर मे ई है ओ है, दोसर कोनो बात नहि। जेना महेंद्रनगरमे 2टा पुला है ने, ओतऽ 2टा 4टा पुला है, तऽ ओ 4टा पुला है, एकटा पुला जे है से डबल लेन के रहतै, एकटा पुला जे है से प्रदेश सरकार से बनबऽ पड़तै, बनबऽ पड़तै, बनबऽ पड़तै। आब जे है से हम ज्ञापन पत्र राखि रहल छी आ ओहिके जे है से एक बेर पढ़ि रहल छी। श्री सतीश कुमार सिंह जी, मध्य प्रदेश मुख्यमंत्री कार्यालय जनकपुर धाम। ज्ञापन पत्र है, मधेश र मधेसी को आवाज केंद्र सम्म नपुग्ने गरेकोले संहिता लागिएको हो। देखिए यथार्थ बात है। अब संहिता आएको 9 वर्ष पश्चात पनि एउटा पुलको लागि केन्द्र जानु परे प्रदेश रहनुको औचित्य के छ? यह संहिताको सवाल उठले। अगर अभी भी अगर केंद्र में बहुते कोई हमरा आरके कहला जे फलना जगह जो चिलना जगह जो, हम सब कतौ नहीं जेबै, प्रदेश सरकार ले आयल छी, अपन गार्जियन ले आयल छी, अतऽसँ हमसब कतौ नहीं हिलबै। अब एक सूत्रीय माग है, हुलाकी सड़कमा रहेको सिरहा र धनसा जोड्ने कमला नदीमा नयाँ पुल निर्माण। ओहिके बाहेक कुछ नहीं, रिपेयर उपेयर वाला बात नहीं। कैलाकि हमहूँ इंजीनियर छी, एम ई केने छी, तो एहिसँ हमसब बात बुझने छी कि ओ डिजाइन भी फेलर है और ओ कोनो काम लायक के अभी के पुल नहीं है। एहिके परिणाम की हेतै, 7 दिन के भीतर अगर माग पूरा नहीं भेलै तऽ 2081 5-4 गते देखी सामूहिक आमरण अनशन करने निश्चित छ, ओहिमे कोनो दुमात वाला बात नहीं है। धन्यवाद। मुख्यमंत्री दू शब्द बाजै नहि बजै, पहिले पूछि लै छी ने। ई जे है से ई जे है ने से कोरोना से बड़का भी संकट है। अगर देखा जाता बोल लेलिए ना, आब हमरो सबके चिट्ठी हम देखबै छी जे मोबाइल में छै हमर, आ ओकरा कहबै के अपने सबके बात आबै से पहिले से के तऽ हमरो घर सप्तरीये छै आ हमहूँ अधिकांश बेसी इएह दऽ के आबियै सूखा समयमे। तऽ देखिए पुलके समस्या, तऽ पुलके समस्या बहुत जटिल छै। तऽ हम सामान्य प्रधानमंत्री जीके 4/20 में जे हमसब गेलियै भेट, ध्यान आकर्षण करबेलियै जेकि मधेशके विकास तबे सम्भव छै जब तक हुलाकी राजमार्ग नहि चालू हेतै और सिरहा सप्तरी धनुषाके लाइफ लाइन ई कमला पुल छियै, ई लाइफ लाइन बनलाके बादे एतुका जे छै से विकास हेतै कहिके हमसब ध्यान आकर्षण करेलियै। ई जस्ट हम अपने सबके इन्फॉर्म करबै लए हमसब अपनेके देखेलियै। दोसर बात, अखनी हमरा प्रवीण जी इंजीनियर साहब जे छै से राखलखिन, एहि विगतमे 7 बरस से प्रदेश सरकार रहै से अनुभूति अपनेके नहि भेल ने? जी नहि, विगत 7 बरस से प्रदेश सरकार रहे कि नहि रहे से अनुभूति नहि भेलै। 2 महीना एलियै तऽ प्रदेश सरकारके अहाँ अल्टीमेटम दै छी, बजट बनि गेलाके बाद 7 दिनके भीतरमे चालू नहि हेतै तऽ आमरण अनशन हेतै। तऽ ई तऽ कतहु ने कतहु अहाँके इंटेंशनले गलत हमरा बुझाइए। अहाँके पुल से बेसी इंटेंशनली गलत बात भेल। हमरा अहाँ बजट से पहिले देते यऽ और ई चीजके जे हमरा सबके ध्यान आकर्षण हेतै तऽ हमसब पक्के एहिमे जे छै से पहल अगाड़ी हमसब अपने बजटमे करतियै। लेकिन बजि लिअ तब हम बजबै, अहाँ सबसे स्वीकृति लए के कहली बजबै कि नहि बजबै, ओकर बाद हँ हम जे यथार्थ बात छै से बजै छी। हमरा जे छै से ओ तऽ हमरा सबके जे छै से हमसब पूरा ई चीजके लेल सीरियस छी। हमर सबके सरकार द्वारा होइवला चीजमे हमसब हमेशा पहल करब, एकरा अगाड़ी बढ़बैके लागि सेहो करब। कानूनी अड़चन जे संघ सरकारके हमसब जे अहाँ सबके आबै से पहिले हमसब ओहोठाम जाइ लए तैयार रही, हमसब अहाँ सब लग भी जाइ लए तैयार रही, लेकिन प्रशासनिक हिसाबसँ जे छै से नहि मानलकै, कहलकै सिस्टम जे छै से सिस्टम होइ छै। ताहि दुआरे हमसब अपने सबके आग्रह करलियै एथे आयल जाय। हमरा सबके पूरा सरकार एहि चीजपर कंसर्न छी। हमरा सबके यदि हुए तऽ हमरा सबके सरकार फ्री करि देतै केन्द्र सरकार, तऽ हमसब स्वयं अपनो बजटसँ ओतऽ पुल निर्माण करैके लागि हमसब तैयार छी। जेकि हमसब मध्य प्रदेश सरकारके जतऽके भी बजट काटै पड़तै काटिके कमलामे यदि ब्रिज बनबै पड़तै तऽ हमसब टेंडर करिके 2 बरस 4 बरसमे जखनी हेतै जेना हेतै हमसब बनबै लए तैयार छी। लेकिन ओहिके लेल संघ सरकारके माथतमे छै, संघ सरकारके बात छै। तऽ संघ सरकारके हमरा सबके पूरा संयुक्त फेर डेलीगेशन जाके प्रधानमंत्री सामान्य प्रधानमंत्री जी से आ भौतिक पूर्वाधार मंत्री जी से हमसब एहि विषयमे यस या नो में जवाब लेबै जे कि अहाँ सब केना करबै, अगाड़ी बढ़ेबै कि हमर ओतुका जे छै से जनताके जे पीड़ा छै 15 बरस से, ओ 15 बरसके पीड़ाके जे छै से हमसब केना समाधान हेतै ओहि चीजके लागि हमसब पहल करब। एहिमे हमसब पूरा प्रतिबद्धता छी। अपने सब जे आयल छी ओकरा लेल पुनः ध्यान आकर्षण करेलियै ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद दै छी। एहि दुआरे जे कि अपने सब पुनः हमरा सबके आबिके एतऽ ध्यान आकर्षण करेलियै। हमसब संघीयताके कायम करैके लागि एतुका जे छै से जनताके सुख दुखमे हमसब स्वयं साथ छी आओर जे छै से साथ रहब। आओर ई प्रदेश सरकार द्वारा हो चाहे केंद्र सरकार द्वारा हो, एकरामे हमसब अविलंब तुरंत इमीडिएट हमसब जे छै से एक्शनमे जायब आओर ओतऽ से जे छै से जब तक समन्वय नहि हैत, जब तक अथी नहि बाजि लिअ तब हम बजबै। अहाँ सबसे स्वीकृति लए के कहली बजबै कि नहि बजबै, ओकर बाद हँ हम जे यथार्थ बात छै से बजै छी। हमरा जे छै से ओ तऽ हमरा सबके जे छै से हमसब पूरा ई चीजके लेल सीरियस छी। हमर सबके सरकार द्वारा होइवला चीजमे हमसब हमेशा पहल करब, एकरा अगाडि बढ़बैके लागि सेहो करब। कानूनी अड़चन जे संघ सरकारके हमसब जे अहाँ सबके आबैसँ पहिले हमसब ओहोठाम जाइ लए तैयार रही, हमसब अहाँ सब लग भी जाइ लए तैयार रही, लेकिन प्रशासनिक हिसाबसँ जे छै से नहि मानलकै, कहलकै सिस्टम जे छै से सिस्टम होइ छै, ताहि दुआरे हमसब अपने सबके आग्रह करलियै एथे आयल जाय। हमरा सबके पूरा सरकार एहि चीजपर कंसर्न छी। हमरा सबके यदि हुए तऽ हमरा सबके सरकार फ्री करि देतै केन्द्र सरकार, तऽ हमसब स्वयं अपनो बजटसँ ओतऽ पुल निर्माण करैके लागि हमसब तैयार छी। जेकि हमसब मध्य प्रदेश सरकारके जतऽके भी बजट काटै पड़तै काटिके कमलामे यदि ब्रिज बनबै पड़तै तऽ हमसब टेंडर करिके 2 बरस 4 बरसमे जखनी हेतै जेना हेतै हमसब बनबै लए तैयार छी। लेकिन ओहिके लेल संघ सरकारके माथतमे छै, आरू नहि हेतै तऽ हमसब आमरण अनशनमे बैठब तऽ 7 दिनमे कोना हमसब सुचारू करबै से हमरा कहियौ। हमसब पुल नहि कहै छी बनबै लए, प्रक्रिया आगाँ बढ़बै प्रक्रिया लए। तऽ हमसब आइए से शुरू करै छी। मुँह सँ कहि कऽ नहि, हमसब आइ से हमसब चिट्ठी लए के भेजबै ने, एकटा टोली बनेबै हमसब, एकटा एक रति हमर बात सुनत। एतऽ से हमसब जे छै प्राविधिक जेना एकटा बात हम एकटा क्लियर कऽ दै छी, जेना ई कमला है ने हुलाकी है से सुनल जाय, तकर बाद अपने सब प्रतिक्रिया देबै। ओतऽ जे छै से आदमी आबै छै मोटरसाइकिल लए के, दिनहु 100-200 मोटरसाइकिल आबै छै। आ ओतऽ जे बीचमे हमरा जानकारी की भेलै जे कि 2टा मोटरसाइकिल बीचमे चलि गेलाके बाद बहुत खतरा मोल करके जे छै से उतारै छै सुताके कखनियो। तऽ एतुका अहाँ अपने पूछि लेल जाय, एतुका एस पी साहेबके बोलाके, ट्रैफिकके इंस्पेक्टरके बोलाके आ ओकरा कहलियै जे कि दुनू जिलाके पुलिसके ओतऽ राखिके बरू एकटा 10 मिनट ओन्ने से जाय दै छियै तऽ फेर 5 मिनट रोकि दियौ आ पुल खाली भए जेतै तब 10 मिनट एन्ने से आबै दियौ, पुलिसके राखिके ओतऽ करबाबू। एस पी साहबके भेजलियै ओतऽ देखलकै, लेकिन टेक्निकली हुनकर सबके किछु कारणके चलते एहि दुआरे जनताके जीव जन्तसँ क्षति नहि हुए ताहि दुआरे हम कहलियै ओ जे पुल पर हम देखनियो नहि छियै अखनी तक, लेकिन हमरा लग मैसेज मिलल रहै तऽ हम ओहिमे कॉल करने रही। आओर ई चीजके हमसब आइए ई ज्ञापनके राखिके एतऽ दै छियै। दोसर चीज हमसब एकटा भौतिक पूर्वाधारके एतुका कोनो सीनियर इंजीनियरके साथे एकटा टोली अध्ययन टोली बनाके सेहो हम ओतऽ भेजै छी। ओतुका अध्ययनके रिपोर्ट लाबिके ओ रिपोर्ट लाबिके हमसब एक बेर जे छै से ई बीचमे जे छै से काठमांडू जाके सामान्य प्रधानमंत्री जी और जे छै से भौतिक पूर्वाधार मंत्री जी से साथे हमसब ई छलफल करब। तहिना हमरा सबके बीचमे एकटा नेता कहल जाय आ चिर परिचित व्यक्ति रामचंद्र झा जी छथिन, हुनका से हमसब बातचीत करब। जाहि टाइममे कमला पुल निर्माणके क्रम जारिए रहै आ ताहि टाइममे डिजाइन देखलाके बादमे कहने छथिन जे ई पुल नहि टिक सकै। आखिरकार ओ पुल जखन उद्घाटनके समय एलै तऽ ओ पुल टूटि गेबे टा केलै। तऽ अखन जे मुख्यमंत्री ओहिठाम कहलखिन ओहि चीज सब अपनेसँ संतुष्ट अपने सब भेलियै कि केना बुझाइ? संतुष्ट असंतुष्टके विषय नहि छै, विषय की छै जे प्रयास करऽ पड़तै, प्रयास करऽ पड़तै। प्रयासमे मतलब की कहै छै जे हुनकर भूमिका चाही, किया तऽ मतलब हाईवे सब जे छै से मतलब नवका संविधानमे मानि लिअ की कहै छै केंद्र सरकारके अधीन छै, लेकिन केंद्र सरकार चूँकि एना मानि लिअ की कहै छै जे ई खास कऽ मधेश क्षेत्रके मतलब यातायातके एतेक मानि लिअ की कहै छै व्यवस्था केने छै जे मतलब की कहै छै जे 15 वर्षसँ मानि लिअ 14 वर्षसँ पुल बनि रहल छै। एहनो कहीं भेल यऽ जे मतलब की कहै छै 15-15 वर्ष एकटा पुल के मानि लिअ लागि जेतै। आ ओहिना रोडो ओतबे मानि लिअ की कहै छै जे मतलब दिनसँ ठेकेदार मतलब कोन ठेकेदार लेने छै, कोन ठेकेदार मरम्मत करै छै, 2 वर्ष होइ छै टूटि जाइ छै, फेर ओकर मतलब की कहै छै मरम्मत करै छै। एहि तरहे मतलब की कहै छै जे मानि लिअ व्यवस्था भऽ रहल छै। यदि मानि लिअ प्रदेश सरकार केन्द्र पर ई दबाव देतै जे हुलाकी सरकार हमरा सबके लाइफ लाइन अछि, यदि अहाँ नहि मानि लिअ बनाबऽ सकै छी तऽ हमरा सबके अधिकार क्षेत्रमे दिअ, हमसब अपन बनायब। हमसब अपना बजटसँ बनायब, चाहे हमरा बजट अहाँ कतौ ट्रांसफर कतौ करू। जेना लागि रहल छै जे एहि पर सरकार लागि रहल छै कि जेना प्रदेश सरकार अथवा केंद्र सरकार सबके जेना कोनो चासो नहि, किएक तऽ हुलाकी बिल्कुल राजमार्ग छै, सब गाँव ओहिसँ जुड़ल छै, ओहिसँ आबऽ ओ मे सहज ओकरा से मानि आदमी लिअ ईस्ट वेस्ट हाईवे से मतलब काज चलि जाइ छै। एहि ई सघन आबादीवला क्षेत्र जे छै तकरा लेल ई चाही कि ने, तऽ हमरा सबके घुमा कऽ ओहि दने आबऽ पड़ैए, ओहि दने मतलब की कहै छै अबैत रहऽ जाइत रहऽ, ओकरा सबके इंटेंशन ई छै। हमरा सबके इंटेंशन अइ जे हम सिरहा जाइके लेल, सप्तरी जाइके लेल, मोहतरी जाइके लेल, वा मानि लिअ सरलाही सँ लऽ कऽ हमसब परसा जाइके लेल ई अपन हुलाकी सकल नहि जायब, जे मतलब ई की कहै छै जे 150 किलोमीटर घुमि कऽ हम जायब, तऽ ओ हमरा सबके मतलब विकासोमे बाधक छै। मानू जे मानि लिअ पूर्वी क्षेत्रमे मतलब सिरहामे मानि लिअ चीनीके मिल छै, हमरा सबके पुल भऽ जेतै, हमसब मानि लिअ कुसियारके उत्पादन करऽ लागब, नगदी बालीके, डेयरीके, तरकारीके विभिन्नके उत्पादन करऽ लागब, अपन कंज्यूम करऽ लागब। ओ सब नहि चाहै छै जे मतलब की कहै छै ई आर्थिक परिवर्तन मतलब की कहै छै तराई क्षेत्रके लोकके होइ, ताहि दुआरे मतलब की कहै छै हमरा सबके दबाबै। हमसब आब मानि लिअ एकरा एकदम निर्णायक आन्दोलनके रूपमे हमसब लऽ रहल छी, जे मतलब की कहै छै जे काल्हि आबऽवला दिनमे ओ कहलखिन हँ जे मतलब की कहै छै जे आमरण अनशन करबै। हम कहै छी जे आमरण अनशन हम मरऽ लए नहि जेबै, हम मानि लिअ टैक्स बन्द करबै, टैक्स बन्द करबै। केन्द्र सरकारके जे टैक्स भेटै छै जिला सबसँ ओ टैक्स बन्द कऽ देबै, टैक्स देबऽवला कार्यालयके घेराव करबै आ मतलब बाध्य करबै। हम मरबै ताहिसँ ओकरा की मरलै तऽ मतलब मरलै, ओकरा सबके तऽ लगतै से। तऽ ताहि दुआरे हमरा सबके मरऽके मतलब की कहै छै जे मानि लिअ हिसाबसँ नहि करऽके अछि, टैक्स बन्द करऽके हिसाबसँ जे हमसब टैक्स बन्द करबै आ टैक्स बन्द कऽ कऽ एकरा सबके घुटना टेका देबै। तहिना एहिठाम जे आन्दोलनकारी सब जे आयल छलखिन हँ, कमला सब इंजीनियर सब एहिठाम आबि कऽ जे छै से मुख्यमंत्री कार्यालयमे मुख्यमंत्रीके ज्ञापन पत्र बुझेलखिन हँ। एहिठाम जे छै समस्या मात्र तखनो कहलहुँ हेँ जे दू ठामके नहि छै। एहिठाम हमसब रामचंद्र झाजीसँ बातचीत केलहुँ हेँ, जेना जाहि टाइममे ओ कहने रहथिन जे ई पुल नहि टिक सकै निर्माणेके टाइममे, ई डिजाइनेके टाइममे कहने रहथिन, लेकिन तब ओ पुल निर्माण भेलै आ ओ पुल टूटि गेलै। आखिर अरबों खरब रुपैआ जे छै से मात्र पानिमे जे कहै छै आदमी चलि जाइ छै, से आँखि देखार बात छै कि मध्य प्रदेशके कमला पुल निर्माणमे करोड़ अरबों करोड़ रुपैआ जे छै से ओ पानिमे भरि चुकलै। एहिठाम जेना हिनका सबके समस्या एकदम 15 सालसँ ई सब आबि कऽ एहिठाम थपथपाबै छथिन, मुख्यमंत्रीके हार गुहार करै छथिन, सरकारके हार गुहार करै छथिन। आब केन्द्रमे तऽ प्रदेश सरकार लऽ कऽ जेथिन, लेकिन निर्माण नया निर्माण हिनका सबके मांग छनि जे पुल नया निर्माण होबऽके चाही। हिनका सबके सब बेर जे छै से बजट निकालि दै छै ओकरा मरम्मत सम्हारके लेल, आ ओ रुपैआके कोनो मरम्मतो सम्हार होइ छै तऽ ओ काज नहि दऽ रहल छै। अखने झुलंगे पुल बनल छै, ओ सिर्फ नामके पुल बनल छै, ओहिपर दूटा मोटरसाइकिल अगर चलि जाय तऽ आदमी खतरा मोल लऽ कऽ जे छै से ओहिठामसँ निकलऽ पड़ै छै। आखिर जकर जान चलि गेलै तकर जान चलि गेलै। सरकारवलाके जखन मात्र खाली वोटके समयमे कते परिवार छियै ओ मात्र याद अबै छै, लेकिन ओहि समयमे याद नहि अबै छै जनता जखन दुख दुख भोगि रहल छै, जखन आदमी 1-2 घंटाके रास्ता अखन 4 घंटामे अखन तय कऽ के आदमी सब जा रहल छै। सरकार सब जखन जाइ छथिन, किएक तऽ विभिन्न ठामके ठाम मुख्यमंत्री से लगायत अन्य सरकार सब छथिन, लेकिन मात्र हुनका सबके तऽ तेल पेट्रोल नहि लगै छै, भाड़ा नहि लगै छै, सरकारके घरके रुपैआ रहै छै, ओहि दुआरे हुनका सबके ओते आँखि नहि लगै छै। लेकिन आम जनता 1-1 रुपैआ अथी कऽ कऽ तब भाड़ा तीर कऽ आदमी जाइ छै, अपन पैसा सब पॉकेट सब पेट्रोल भरा कऽ जाइ छै, तऽ हुनका सबके स्वाभाविक छै जे आँखि लगतै। 2 घंटाके रास्ताके ठाम पर 4 घंटा रास्ता तय कऽ कऽ जाइ छै। एहिठामके समस्या जल्दीसँ समाधान हइ, कमला पुल जे छै से जल्दीसँ निर्माण होबऽके चाही नवका, ई सब गोटाके आशा आकांक्षा अपेक्षा छै। आ एतेक साल बीत चुकलै, नहि होबऽ सकलै, आ आखिर कते साल हिनका सबके आश्वासन देलकनि हँ, ई सब आश्वासनसँ आब सन्तुष्ट छथिन कि नहि छथिन सम्पूर्ण जानकारी अपने सबके करेलहुँ हेँ। ई सब हिनका से आन्दोलन करबाक फेरसँ जे छै से चेतावनी छेबे टा करै, यदि नहि भेलै तऽ हमसब आन्दोलन अनशनमे उतरब। आ जे छै से एहिठामके अपने सबके देखेलहुँ हेँ, हमसब बनल रहबै एहिना। अखनके लेल जीरो ग्राउंडसँ हम विदा लेब। नमस्कार।